जय मिथिला जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। मिथिला समाचारसँ हम अहाँ सबके सामने किछु बात राखै छी। ई जेकि कहै छै ने, एखनका बच्चा सब बाप रे केओ मूर्ख नहि रहै छै, हर आदमी पढ़ै छै आओर पढ़ल रहै छै। लेकिन कतबो पढ़ि लै छै ने तऽ शिक्षाके यूज केना कयल जाइ छै से एखनका बच्चा नहि बुझै छथिन, बुझलियै ने। खास करके कि लड़की कहै छै ने, लड़की आइ काल्हि बहुत आगाँ बढ़ै छै। लेकिन हँ, वएह लड़की ई नहि बुझै छथिन जेकि आगाँ की की से एकटा पढ़ाइए टा सँ नहि, सबसँ पैघ ने विचारसँ आगाँ बढ़नाइ आदमीके जरूरी रहै छै। विचार ऊँच अइ ने तऽ मूर्खो छी ने तऽ बहुत नीक अछि। पहिलुका एक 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 पर एक मूर्ख सब कते अथी लागै छलखिन हेँ जे बुझायत नहि कि पढ़ल नहि छथिन। तऽ विचार सबसँ पैघ चीज छै। आइ काल्हिके लड़की सबके की ख्वाहिश रहै छनि जेकि हम दू हमार दू, मतलब हम रही, हसबैंड रहए, बाँकी बात केओ नहि रहए। अगर बाँकी बात फैमिली नम्बर अइ, तीन चारि भाय लड़का छथिन, साउस ननदि अइ, तऽ ओ फैमिली नहि हुनका पसन्द। शादी हैत, आङ्गुर पकड़त। एखनका लड़को सब ई करै छथिन ने, जहाँ कि आङ्गुर पकड़लक कि तखनेसँ हुनका सबके इशारा चलऽ लगै छै जेकि हँ, साइरोके डाला परमे कए रुपैआ दैके छै, नहि दैके छै। मतलब ओ जहन कहथिन तकर बादे पड़ै छै। जाहि हिसाबसँ ओ कहलक वएह हिसाबसँ। तऽ मतलब एतेक अपन अन्दर लड़की सब लड़काके कऽ लै छथिन। तकर बाद जे माँ जन्म देने छथिन, जे बहिन ओहि भायके शादीके लेल आशा लगेने छथिन कि हमरा भाभी हैत, भातिज हैत, भतीजी हैत, बहुत किछु सपना रहै छै ओहि बहिनके, ओहि भायके, ओहि माँके। लेकिन ओ एगो लड़की जे आबै छथिन ने तऽ घरके छिन्न भिन्न कऽ दै छथिन। मतलब पूरा उल्टे उल्टे, कखनो मतलब नीक सोच नहि कि अपन जे माँ अहाँके जन्म देने, नैहराके छियै तऽ अहाँके नैहराके मम्मी की बात नहि कहैए? गलती परमे ओ नहि बाजै छथि, लेकिन ओ बात अहाँ बर्दाश्त कऽ सकै छी। लेकिन वएह बात अगर साउस कहै छथि तऽ बहुत बुरा कहै छथि। हर मिनटके बाद, हर सेकेण्डके बात अहाँ अपन हसबैंडसँ साइर कऽ दै छियै, घर फुटाबऽ लगै छी। नहि, अहाँ बहिनके छोड़ि दियौ, अहाँ माँके छोड़ि दियौ, अहाँके माँ एना बाजै छथि, अहाँके माँ एना करै छथि, हम नहि रहब बाबू सोना एतऽ अहाँके परिवार लग, अकेले रहब दुए आदमी। ओकर बाद अहाँ मम्मीके किया पैसा देबै? मम्मीके फोन की आयल, की बात केलियै? एतऽ तक कि एखनका लड़की रिकॉर्डिंग अथी कऽ दै छै जेकि हम सुनब जे अहाँ अपना माँ बहिनसँ की बात केलियै। लेकिन नहि, ई अधिकार नहि छिनबाक चाही। पहिले माँ, तखन ने हुनकर बेटा अहाँके भेलै। ओहि काबिल माँ बनेलखिन हेँ तखन ने जाहि काबिल कि अहाँके ओ सक्सेस पूरा भार उठा सकै छथि। ताहि माँके चारि हिस्सामे से एको हिस्सा अहाँसभ शामिल नहि रहऽ देबनि। हुनका बेटोसँ मतलब दूरी कऽ रहल छियै, भायवालीके मतलब बहिनसँ दूरी करै छियै, भायसँ दूरी करै छियै। ईसब बहुत पैघ गुनाह भेलै। एहन गुनाह नहि करबाक चाही। काल्हि भने अहूँके बाल बच्चा हैत, बेटी हैत, बेटा हैत, अगर अहाँ बेटी सने कि बेटा सने एहि तरहके वातावरण हुए तऽ की करबै? अहाँके ठीक लागत अगर ई बात हेतै तऽ? ताहि दुआरे एहन किछु नहि हेबाक चाही। खुद एक बेर अपनो बारेमे तऽ सोचियौ। ई किया सोचै छियै जे कि हम एखन एहन छी तऽ अहिना रहब? अहिना नहि रहब आगाँ अहूँ। इएह छै सीढ़ी जेकि आगाँ पीछाँ होइते रहै छै आदमी, बुझलियै? ताहि दुआरे एहन सोच नहि रखबाक चाही। तऽ जे केओ हमर वीडियो देखब, जे एहिमे बुरा लागल हैत से कमेंट जरूर करब, लाइक जरूर करब। जय मिथिला, जय मैथिल। अहाँ सब गोटाके धन्यवाद करै छी, हम गोर लागै छी। 35,390 रुपये का कलेक्शन हुआ था मधुबनी पुलिस के द्वारा। फिर जो है सो आज जो है जलधारी चौक पे यहाँ पे देखिए, दो चक्का प्लस चार चक्का का जो है सो चेकिंग चल रहा है। ये मेरा लोकेशन जलधारी चौक का है। मेरा नाम मनीष झा हो गया। देखिए मिथिला समाचार। तो दो पहिया, चार पहिया वाहन जितने भी हैं, उस वाहनों को जो है सो लोकेट किया जा रहा है और जो गाड़ियाँ लगभग ऑन वे रोड पे है, उसको हटाने की कोशिश किया जा रहा है जिला प्रशासन द्वारा। पूरा कैमरे के साथ रूटिंग लगा हुआ है। रूटिंग रूटिंग चेकअप है ये कि जब तक कल 32-34 हज़ार रुपया का जो है सो लगाया गया था ट्रैफिक में, उसी तरह जो है सो आज जो है सो लगभग रूटीन चेकअप है, क्या है, आइए हम लोग कुछ बात करने की कोशिश करते हैं। ये टीम कुछ बात करेगी। वैसे जाम का समस्या लेकर आए दिन होते रहता है, भले वो स्टेशन का लोकेशन का हो या जलधारी चौक का हो या आर के कॉलेज का हो, निधि चौक का हो। ठीक है, thank you very much. आप देख रहे हैं मनीष कुमार मिथिला समाचार। Thank you very much.